अरे 32 के छा तू गे मौगी, 40 छी हम पार। अरे 32 के छा तू गे मौगिया, 40 छी हम पार। हम जाइ छी ससुरार, उहो कोसी कमला पार। हम तऽ जाइ छी ससुरार, उहो कोसी कमला पार। 32 के छे तू गे मौगिया, 40 छी हम पार। हम जाइ छी ससुरार, उहो कोसी कमला पार। हम तऽ जाइ छी ससुरार, उहो कोसी कमला पार। जा तऽ रहल छियै तऽ फिर केना अहाँ बोलै? ताहि दुआरे कहलहुँ हन, बहुत दिन के बाद हम ससुरार जा रहलियै हन। हमरा खाए पिए में कोनो तरह के दिक्कत नहीं हेबाक चाही। यौ। आँय? केना चलबै छियै अहाँ? खाय पिए में कथी अहाँके दिक्कत होयत? आँय? अरे ओहि बेर जे है मुर्गा कहि के यहाँ के बाबूजी नहीं लेलकै, आँय, आ हमरा सुखल सोहारी आ केला के तरकारी खुएलक। देखियौ। ताहि दुआरे हमरा डाँट बुझाइत रहल है। केना चलबै छी अहाँ? गिराइयो देबै। गे गे मोटकी छा तू, खिंचाइ नहि छै हमरा, आ तैयो हम जबरदस्ती तोरा खींच रहल छी। अहाँ जगती नहि ने छै, हम खायल पियल घर के छियै ने। हाँ हाँ सारू कहू। कहलहुँ भैंसी कनी देख के खरीदा देब हमरा। हाँ हाँ चलू ना, एकदम बढ़िया दूधगर, भैंसी। खाली दूधगर वाला खरीदायब हमरा। चिंता नहीं करू ना सारू, हाँ। हम छी ना यौ। एहि दुआरे अहाँके लऽ जाइ छी, अहाँ तऽ चिन्है छियै ने भैंसी के हाँ हाँ बारे में। किया नहीं, किया नहीं। अरे, केहन भैंसी केहन है नहीं है तहन। कते दिन से हम खरीदलियै हन। अरे अच्छा ने भैंसी खरीदबै यौ, देख के ना। हाँ हाँ चलू चलू चलू। हे कनी अरुआ सब पाछे आगे सब सबटा चीज देख लेबै यौ सारू, चिंता नहीं करू। हाँ, हम हाँ। छी ने यौ। बढ़िया खरीदा ना। हे, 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 कौन चल, कौन चल, कौन चल, हे। ये बुढ़वा तो शर्म विचार न रे, गला जा कहीं के। बीचे रोड पे साइकिल चलेबो, हैं? बीचे रोड पर। वो चले बोले छी अहाँ। अरे कथी कमूल के बात? बजल। कथी बात? खलसा निकलल छै। हे, मम्मी, कथी कथी बात? बा मुड़ी माछा बुढ़बा? हमरा दुनू प्राणी हम जाइ छलहुँ नहिरा, से जा के ई सब डार तोड़ देलक गे माय। तुम नहिरा जाओ चाहे ससुरा जाओ, तुमको देख के नहीं चला रहा था। तऽ चलैत छलियै अपना रोड आँख में साइड सँ। टप्पर बांधा हुआ है, टप्पर दोनों टप्पर पर तोरा बान्हल है आँख में, टप्पर तोरा बान्हल ए है। मर्दावा, ए मुंह संभाल के बाजू। ए कोथी? नहीं तो मुंह फुला देंगे। ए, मुंह संभाल के बाजेंगे। हे, देखो। बुढ़ारी वाला स्कूटी चला कर टट्टी चला अब बा। ना, चला अब ना, बछड़ा। स्कूटी चलाओ, हम एरोप्लेन चलाओ, हम ट्रेन ए, चलाओ। तुम हटो। तो ऐसे मतलब आप लोग मुझको चिंता नहीं है, चिंता नहीं है, बुझा कि नहीं बुझा? के छे, के छे, के छे तू? ए, हमरा सार के आप पहचाना नहीं है, हमरा सार के। ए गुंडा है तेरा सार, क्या कर लेगा? पुलिस है। ए, सब गोली मार देगा। हमरा सार के डर से बुझा कि नहीं, हमरा सार के डर से लोग कांपता है हरकंप। हाँ। आपको ये नहीं पता है कि हमरा ससुर के दू दू गो है पेट्रोल पंप। ओ, बुझा कि नहीं? अच्छा। सीधे मच्छर तो मारत नहीं हो सार से, लोग कांपता है। ए, 3 छोर के भीतर में घुसा देगा ये आपको। ए, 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 है तो क्या? काहे हम जे छै से जबरदस्त मौत। फोन करै हम छी। देखा चाची देब। छिनु, चल, चाची राखू। चल, कौन लगेगा तुम्हारा? कौन कौन लगेगा? आँय? कौन लगेगा? से भेलै, हम हाँ। ओकर बहू भेलियै। ये हमरा बहू हुआ, हम से हुआ। बहू को चता लो, बहू को चता लो, की नहीं तो की बेटा बुझाइ बात दै कर छौ? देंगे। कथी? ए तुम हमको पहचानता नहीं है, हमको पहचानता नहीं है तुम। क्या करेगा तू? ए कौन हूँ मैं? ए, कथी? वो कौन तुमको है? पता है? कौन है तुम? अरे रखता हूँ चार चार गो भैंसी को तबेला, हाँ। रखता हूँ भैंसी को चार चार गो तबेला, हाँ। और तुम्हारे जैसा छोरा छोरी को नचाता हूँ रात दिन खेला। ओ रे धड़ाक से दिया मार दूंगा मैं सलाई मार के। हाँ। धड़ाक से मैं दिया मार दूंगा सलाई मार के। हाँ, और क्या करेगा आगे? आगे बताओ। कहिएगा तो बुझा देंगे। हाँ। ई कौन, ई कौन, ई कौन तुकबंदी हुआ? ई तो कोनो तुकबंदी नहीं हुआ। तो कोनो तुकबंदी नहीं हुआ तो धक्का या बिना मतलब के मार दीजिएगा हमरा बहू के दे। ए, हम मारे हैं कि तुम मारे हैं? आ धक्का है। के मारबे केलकै, दुनू प्राणी के डाँड़ के हड्डी करे कऽ देलकै, आ साइकिल के देखियौ पूरा सबटा टेर टार कऽ के तोड़ि ए, तो देलकै। टूट गया तो टूट गया, टूट टूट गया तो साइकिल टूट हम गया, रास्ता पे हम क्या करेंगे? ओए, ए, ओए, खटिया है। चलो ओए, चलो। ओए, चाबी चाबी लाओ। चाबी। चाबी ला। चलाओ ए, नहीं यौ। हटो, हटो। झाड़ू चाबी। अथी हटो। जब तक मेरा साइकिल ठीक करा के नहीं लाएगा, बुझा कि ना, नया साइकिल लेगा, नया साइकिल। ए, अभी आ, मेरा स्कूटी का जरा सा घुरा छोड़ो दे, जाओ घुरा। ना, लिया, तो घुरा। समझ लेना। है। ले जा रहा है? ए, कहाँ ले छै? चल। ओए, गाड़ी कहाँ ले जा रहा है? कहाँ? घुराओ जल्दी। अब जब तक मैं ठीक करके नहीं आइएगा, ए साइकिल, ए खींचो ना, उसको हटाओ ना साइकिल को। चलो। ई तोड़ के तू की बुझाइ छै? हाँ बैठो, घुरा। बैठो। घुराओ, अरे घुराओ। बा। अरे। अरे तो मेरा साइकिल गाड़ी लेके जाएगा रे तू? क्या? मेरा गाड़ी लेके जाएगा? हाँ। नहीं ले जाने देंगे। हाय, चल अच्छा रहा दियो। जरा ई हमरा सारू दूर हट के जाऊ ना, धक्का ठोक मारलक। देती छोरा। देखो हम ठोक देबै हम बढ़िया तरीका से। तोरा की बात है? चलो, हाय, ए, हाय, रुको रे, हाय। नहीं राजू। हाय। दो सारू दो। अहाँ तऽ कुछ करबे नहि केलहुँ। हमरा तऽ बोल ही नहीं देलू अहाँ, नहीं तो ओकरा तऽ हम 4-7 टाइम लीतियै। आब की बाजल हैत अहाँके? अब लिअ आब। ओहन सुंदर गाड़ी पर हम जा रहल छलहुँ भैंसी भगवान। खरीदै लए। सत्यानाश कऽ देलियै सारू, अहाँ तऽ सत्यानाश कऽ देलियै। अहाँके कहै छलहुँ बेर बेर आगे देख के चलाउ, आगे देख के चलाउ, आ से अहाँ आगे देख के नहि चलेलियै, ठोकि देलियै। देखलियै की भेलै? अब भोगना भोगू अहाँ। की भोगबै? अरे हमरा तऽ बढ़िया भऽ गेलै, सारू के गाड़ी लऽ गेलै। बढ़िया भेलै? हँ। अरे बा, ई कोन बात बाजै छियै? आँय, अहाँके गाड़ी लऽ गेल, अहाँ खुश छियै एते? सारू अहाँके मालूम नहीं है, ओहिमे ने 50 रुपया के पेट्रोल डलबे ने छलियै। 50 बार रुपया? देखियौ ने, 2 किलोमीटर गेल होते आ गाड़ी के धक्का मारैत लाबैत होते हो। ओ फलावर हमको समझा है क्या? हाँ। आय? अरे मैं फायर हूँ, फायर। एक तऽ सारू बढ़िया भेलै तऽ घर उठाउ। लऽ चलू। समझै छी। ए! ई टुनकी बा बुढ़वा के लाज लहस लहाज होइ छै करती दुनू। भैया यो सारू, हाँ? ई तऽ गाड़ी लऽ के चलि ए, आयल। शर्मा, आप हमको क्या समझा है? फलावर समझा है, फलावर। लऽ जाउ ना, गाड़ी लऽ ए, जाउ। हम फायर है, फायर, सीधे मैं छोड़ूंगा नहीं। है। हाँ। ई कोन बात? ई कोन अरे, बात? लऽ जाउ, ये लऽ जाउ गाड़ी में गाड़ी। जो है पेट्रोल नहीं था, आय, खलिया गाड़ी हमको धरा दिया। 2 किलोमीटर आगे जाके मैं गाड़ी घुमा के लाया है। से से घुरि के अइलै दुनू। अच्छा, गाड़ी पर बैस गेला, गाड़ी चलाबिए जाने छी? हाँ। आँय, आ पौड़ी में पेट्रोल पैसा डलाबै नहि। नहि जाने छी की? रे हम की जाने जेबी में पेट्रोल में नहीं है। नहि, जेबी में टाका रहो तऽ गाड़ी पर चढ़ल नहि कर। हाय। चलू सारू अपना सब। चलू। झूठो के हम सब ई गाड़ी चलबै लए आयल, गाड़ी। जा। चलू सर। हाँ चलू। कहलिए मोटरसाइकिल के दुनू हाथ लग जैते। चलू। देखिन देखिन। अरे भाई आइए। हाँ। हमरा से गाड़ी जे स्टार्ट नहीं भेले, उ केना स्टार्ट कऽ लेलकै? अहाँ से केना हेतै स्टार्ट? कहै छै जे जकर बनरी सएह नचाबे, तऽ भरि जिंदगी तऽ चलेलहुँ साइकिल, आ तब अहाँ चललहुँ हन स्कूटी चलबै लए? हाँ? देखियौ। चलू। आइ ई तऽ शौक में सेहारी आ केला के तरकारी। हाँ, भेबे केलै केला के तरकारी। चल देखियौ, हम कहलिए मोटरसाइकिल मंगनी में हाथ लागि जायत, आब कतऽ आ ठीक से करबै, नहि ठीक कुछ से भेलै। लऽ कऽ चलू। आ साइकिल के से खराब कऽ देलकै। आइ हम नैहरा की जाइ करू, छी, की नौ रे नौ गो सीधे? भदवा पड़ि गेल, कतऽ सब बजर खसुआ टठीवा बुढ़वा अयलै जे धक्का मारि चल। देलक। चलू। चलू, की करू की नहि। वहाँ पोता बुढ़वा सब धक्का मारि कऽ साइकिल के खराब कऽ देलक। आब हम पैदले ससुरारि जेबै। आइ चलू रे, नहि हेतै ई कोन तऽ तू के बात ओहि भेलै? गाछी वाला रास्ता नहि यऽ लोकपेरिया, हाँ। तही दऽ कऽ चलि जेबै आ बाड़ी दऽ कऽ अङ्गना ऊपर भऽ जेबै। बुझियौ। की करबै? आ हमरा ढाव सड़कि रहल हन एते भारी साइकिल के उठा कऽ। नीक नहि हेतै आँय? एहि टुनकी बा बुढ़वा के। चलू। देखलियै सब्सक्राइबर बाबू, एहन बात होइके चाही? आँय रे, गाड़ी घोड़ा चलबै छी तऽ जे है हिसाब किताब से चलाउ, ई नहि कि कोनो साइकिल बला गरीब आदमीके जाकऽ धक्का मारि दियौ। आ से खरूबा दुनू बुढ़बा जकरा चलाबैके लूरि ढङ्ग नहि, आ साइकिलमे ठोकि देलकै। आ देखियौ कते भारी साइकिल लऽ कऽ हम ससुरारि जा रहलियनि। आब कखनी पहुँचबै जे कोनो था पता नहि है।